गदैया गदैया ग पूरा टाइम बीत जाइए। लॉकडाउनमे लोक सबके जे अबै छै उधारिये पुधारिये लऽ कऽ चलि जाइ छै। बोलू ढौआ नहि आयल तऽ बैंक बन्द है, तऽ विदेशमे कमाइ धमाइ नहि होइ है। आइ हमरा कथी, हमरा कमाइ धमाइ होइए? ओते पूँजी लगाके घरमे पूरा भरने छी आ से सब ओहिना अबै है। आ बाप कहलकै जे बढ़िआँसँ दोकान चलाके बैठे लए, गाँव घरके सेवा होइ। गाँव घरके सेवा जे नीक सामान है से ने लोक लेतै। आ धिया पुता ओते ऐठलाहा कथू लिअला। एतनी टाटा बच्चा सिगरेट मंगबै, हम तऽ मारै छियै मुँहमे सिगरेट कहाँ पियैया। जखने कहबै तऽ एगो आदमी सब जे छै जे ओना करऽ लगै। कथी लेबा? एक पिक दिया ना एगो। पिक भी? हाँ, पिक पिक दिया और आरो ट्राई अगेन। ट्राई अगेन लेबै? दैया दैया पिक भी एगो कहलकै ने। की कहियो, तते भीड़ भऽ जाइ है, तते अथी भऽ जाइ है जे दोकानो बंद करबै लए तैयारी भऽ जाइ है लोक सब। दैया हौ हौ, कतऽ टराइ गेन देखाय हौ, कतऽ है? अपना टाइम, अपना टाइम। ए अपना टाइम आएगा। दूर जो ओहूठमन ही इएह लऽ ला। की कहियो, नगद जब ढौआ लऽ कऽ अबै है तकरा सामान पुरबे नहि करै है आ लोक दौड़ै है जे अथी लिअ ला। कथी जे लोक उधारी लिअ ला आबत। उधारी ककरा कोइ दै है? नहीं। नहि तऽ एगो कहिया नेताजी एला दिया ना। गाँवमे? एगो नेताजी दिया ना तऽ। नेताजी उधारिए लेब? हँ। हाँ। दैया गे गे, तहूँ कतऽ कहाँसँ आबि कऽ जे है से उधारिए लेबऽ लगला आयो? कहिया एला गाँवमे? गाँव में भऽ गेलै 5-7 दिन बा। 5-7 दिन? हाँ। देखी तऽ पुलिसवा नहि पिटल को? नहीं, चला फिरते। ये ठीक है बुआ, है 10 रुपया तोरा पर बाकी है। हाँ, ठीक है। ठीक है, ला जा जा। गदैया गदैया गैया आबि जाइ है तऽ बड़े खुश भऽ जाइए। हाँ, कहीं नहीं है लोग सबके दोसर के काम खाली देखते तऽ कथी रे? एगो राजीव दादा। गदैया गदैया, अरे कतबे टाका छौड़ा एले हरे? अरे रुक रुक रुक। का भागै छी ता? गदैया गदैया, देखियो जर ये तऽ टाका छौड़ा एले ये लेवला। अरे जबान छी रे। नहीं, धिया पुता छी। कथी लेबी? एगो राजीव दादा। जीव पकड़ कऽ घीच लेबू हम। जनम कऽ ठाढ़ भेलै हँ, राज निवास खाइ छै जो नहीं है दोकान में। त खाइ छी तो कटुआ तू बेचबा कि नहीं छै? अरे तू गाँव के खराब नहीं करबाही। एतबे टाटा जनम कऽ सब जे राज निवास खाइ लगतै तो सरकार बनतै कतऽसँ? तऽ नहि, हम बेचै छियै। हमरा बाप कहने है जे गाँव के हम सेवा कऽ रहल छी तऽ धरखन हम जरमौटी बच्चा के बीड़ी सिगरेट आ राज निवास तऽ दियै। सेवा करै छ गाँव के तऽ कैला? उ सेवा करै ला सब रखै छ, उ सब हटा के फेंक दो ना। भऽ गेलै कि नहि भऽ गेलै? ककर पता नहि छै रा? आँय, दोकान है अपना घरमे, कैला हम फेंक कऽ राखू? जो तो जो नहीं फेंक कऽ दोकान में घुसि कऽ एलै है नीचा से मांगना। नहीं देबा? नहि। नहीं देबा तऽ ले जाइ छ। तऽ जो है ना तऽ कहते हम पूरी पका कऽ तोरा दियौ, वापस जेबे। नहीं देबा, जाइ छी दोसरे दोकान। हाँ, तऽ जो ना दोसरे दोकान, तेसरे दोकान, चारिम दोकान करे। देबा कि नहीं? कथी लेबे? राजीव। राज निवास नहीं भेटतौ। तऽ कथी देबा? कुछो नहीं भेटतौ। जो जो ना पंगा पोता कही। ओ जा ना। देखी तऽ। सुनू ना। जो अखनी जो। हटू ना। गे दिया, गे दिया। कथी छै, एगो अथी दियौ ने गुटका राजनिवास। गे my, गे my, गे दैया, गे दैया, गे आइ काल्हि के बेटी पुतोह केहन भऽ गेलै गे। गै, हम कहै छियै गाँव के सेवा करै छै, ई नवकनिया भऽ कऽ गुटखा खाइ छै बा। दियौ ने, हमर साउस ससुर कहूँ हमर से गुजरी हेतै तऽ देख लेतै, दियौ ने। देख लेतै गे, मुँह गन्हाइ हो, घरवाला कुछो नहि कहै हो गै? हैं? ए, घरवाला- गुटखा खाइ छै मौगी भऽ के, मर्दवा सब खाइ, हम तखनी तखनी ने खाइ छियै। या my गे, मर्दबा जे करतै से मौगी नहि करतै? आँय, छोड़ि मर्दा- देतै? देख तऽ छोड़ि देतै तऽ गुटखा ले वाला केना चलि एल हन? यहाँ देबै, देबै के अहाँके बेचऽ के है कि कथी करे के? दोसरो बेचऽ के दोकान। बेचऽ के तऽ है, लेकिन हाँ, तऽ गाँव के दियौ ना तऽ। सेवा करै छै तऽ आदमी के देख कऽ ने देबै। ओ सुनू तऽ ने। हमहूँ आदमी के देख रहल छी, कोइ देख बेटा के लेतै तऽ। कंपनी सबमे जे लाल भऽ जाइ है पुड़िया आओर तऽ फोड़ि फोड़ि कऽ फेक दै है, ढौआ नहि दै है। तऽ ओकरा तऽ पकड़ि कऽ तऽ लऽ लै छियै। आ कनिया बहुरिया जे लै है, ककर कनिया छौ? पिंगला के। पिंगला के? पिंगला के हम पुतहु छी, पुतहु। गदैया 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 के, पिंगला के घर उजरि गेलो। पुतहुओ गुटखा खौकी है आ घरो वाली दारू पीबै है। भऽ गेलै ओकरा घरमे कल्याण है। दियौ ना। आ बेटा जे है मसरुआ से बेटा जे है से तारी तारी दिन रात खाइ है। तऽ खाइ है पीबै है तऽ अहाँके कोन मतलब, अहाँके कोन? गे आबो तऽ सुधरि जो गे, गे पिघला के पुतौ गे, सुधरि न जो। आबै छै दोकान पर कथी कहै पुरिया लिअ ला। अहाँ देबै कि नहि देबै से कहू। हम नहि देबो, हमरा गारि पड़त। हमरा पिंगला के बहू। दियौ ना, कतऽ हम हमरा अपने लऽ पिंगला के बहू गारि पड़तै। गे ओना नहि कर हमरा। पिंगला के बहू के लगाए पड़तै? नहि तऽ पिंगला के बहू गारि नहि पड़तै। अपने दारू पीबी आ पुतहुआ के गुटखा ला पठबै। रुकू ना, हम नहि गे। अथी लै छी। जा ओनी जो ना ओनी। अथी नहि हम लै देबो छी, गे, रुकू नहि हम ना। देबो। हमरा नहि गारि हे गंदा निकल। भगवान! जो निकल जो ओया से जो। ये भकुन मंत्री में मुँह के कही के भोरे भोरे ककर हम नजर देख रहली कि जाने गेलियै। ये! जा तोरो पर पहाड़। मंत्री जी लै छी। कथी? मंत्री जी। हाँ, ई कह न मंत्री हाँ। जी दाल मोट होइए खइहे। मंत्री जी दियौ। आरो मोटेबे। आ एगो गुटको दऽ दू ओहिमे। गुटखा के नाम लेबे मौगी तऽ नहि देब। ये आइ तऽ गुड़के गुटके कहै छी, काल्हि तऽ हम अथी अपन देवर के हाथ से सिगरेट मंगेने छलियै तऽ अहाँ तऽ सिगरेट? देने छलियै। तऽ लीवर चाटा जेहने दियर हो तेहने लिबराही मौगी छै। जो जो दोसर दोकान पे दारुए खा खो ना। तो अखनी बंदी में लोग के भेट है अन पानि हाइन आ एकरा गुस्सी खर गुखरेट भेट। से तऽ कहै छी, हमरा घर लगन के दुकान में नहीं मिलै छलै तब तब ने हम अहाँ लऽ एलियै, आ नहीं तऽ मंत्री नहीं जी अइतियै। लेबे तऽ उ ले। नहि लेबै हम। हम तऽ ओहने कहै छी, हमरा ई तुलसी दऽ दू एकटा। गे गे माय गे माय गे दैया गे दैया गे, नशा लागि जाय। हम छू लै छी तऽ हमरा माथा घूमऽ लगैया। ये बा। जो निकल मौगी छै तऽ कते धकर भी कहीं के ये अबै छै दोकान में हुइल मारला। नहीं देबै। बाहो खरीद कऽ देने। ये अहाँ नहीं खाइ छी तऽ कथी कोई नहीं बैठ कऽ खेतै? बतियौ। हम तऽ की करै छी पता है? भोरे भोरे उठै छी ने तऽ दाँतो मधै छी गुल से। के दैया के हाँ। दैया गे, तू कहै छै हमरा चनरा लगैया। कई हमरा बार तऽ तोरा मौगी में भगवान जन्म कैला देलक, हम नहि दिअ वाला छी। ये यहाँ केहन जब आदमी बिक्री छी? नहीं होते नहीं होते, हम कलंक काहे कलंक? हम धिया पुता के कनिया बढ़िया के नहीं देबै, फेर मोछ वाला मर्दबा होतै तऽ देबै। आब हम मोछ लगा के आयब अहाँके उ गुटका लिए ला। हमरा दोकान में नहीं आई है, हमरा दोकान में नहीं आई है। कोई कहते ककरो नशा में कतौ खसि पड़तै, कहते कतौ से भेल लडुआ दोकान में खेलके तऽ गिर। तऽ उ पैकेट में थोड़े लिखा दै छै लडुआ के दुकान से ले लीजिए की। गदैया गदैया गे, मौगी सबके लग पड़ै है ई दोकान से नहीं बुझल है? हैं झट दबार 12 बजे राति में बोलू गरम मसाला दू। केना लिए के जाने के लिए एकरा आब पैसे के लोभ दऽ के लिए पड़तै। ए सुनू ना लडुआ जी, कनी हमरा दूटा जी नहि कह, हमरा लाज भऽ जाइए। लाज भऽ जाए तऽ प्याज खा लो। दूटा अथी कपड़ा खींचे वाला साबुन दियौ तऽ। साबुन लेबे? हाँ। 40 रुपये भेटी। हाँ, तऽ लऽ लू ना तऽ हम का हाँ तऽ फ्री फेर बाद में में 35 कहिए। हम नहीं कहबै, हम ओने छी भले हम सिगरेट अथी में कहि दै छी, ओना हमरा साबुन दऽ दे। हाँ देखी, साबुन सरफ ले तऽ लहसुन प्याज ले, जते सामान से ले। आ सिगरेट लागिया पुरिया लागिया ले तऽ जीव पकड़ के घींच लेबा ससुर दूटा के कोई। साबुन दऽ दू आ दूटा अथी दऽ दू। आ बेचा के नेताजी। हाँ। आ ओही में हाँ। एकटा मात्र गुटका दऽ दू। रुक, साहब देही लेबी के कपड़ा वाला? कपड़ा वाला दूटा। कपड़ा वाला लेते। गदैया गदैया गै, सबटा छौड़ा कतऽ ने कतऽ धऽ देने है। ये अपने दुकान में अपने नहीं सुझाई है। गे हम नहि रहै छियै, बाप रहै है। हुआ नहीं हुआ हुआ। आ पढ़ल नहि छियै ने। तऽ पढ़ा काल में तऽ गेल छली बकरी चराबऽ तऽ केना पढ़बै? एहन बात बजबै तखने लोल बहरी, हम लोल पकड़ के घींच लेब। हाँ। तऽ कथी मंत्री जी लेबै? हाँ, नेताजी ई वाला एकटा लेबै। नेताजी गे दैया गे गे, पॉकेट सबके नाम जे धऽ धऽ दै है। नेताजी मंत्री जी ल। ले दू गो ई लऽ ले। हाँ। आब कथी लेबै? आ ताहिके बाद उ दूटा नहाय वाला साबुन दे। नहाय वाला लेबै? हाँ। आब उहो नहीं मिलतै, कब हमर बाप रहै है। ले ने तऽ सामान लै छै तऽ हम नहि दै छियौ। एना नहि बात कर, हमरा बाप के ने कहिए। हाँ। ले धर। आ ताहिके बाद दूटा बिस्कुट दू। कोन बिस्कुट लेबै? 10 रुपए वाला दुनू कोनो। भऽ गेल, आब एकरा फंसा गेल छी। जल्दी दियौ ना। रुकू ना। हमर ससुर चलि एलै तऽ उहो नहि लिअ देतै। हाँ लो। आब एगो गुटका दे। गे गे, केना गुटखा के नाम लै छै? गुटखा हम नहि बेचै छियै, मौगी मुरार के नहि दै छी। तऽ एना करू ने तऽ ई सब सामान धलू। हाँ, गुटका नहीं देबै तऽ हम जाइ छी दोसर दोसर दोकान पर। गे दिया गे दिया गे, ओते सामान के बात है। ले बोहनी पहर है या बिक्री चलैया, तो सब तऽ हमरा नाक पर पानी धऽ देले, नाक में दम कऽ के धऽ दै छै। हाँ, तो दुकान में रखी सकेला न, जब नहीं बेच सके है तो ले एके गो ले, बेसी नहीं ले, लोक देखते तऽ कहते बालू गुटखा खाई। हम बेसी लेबो नहीं कर। हाँ, ढौआ ला धर, ला ढौआ ला धर। आब हम अपन देवर के भेजब ने सिगरेट लावला तऽ दऽ देब। रुकना, यानी घूमना गया नुका ले छै, छमक ले छै, छमकी मुक यानी घूमना। भऽ गेलै, हम हिसाब नहीं, हिसाब जोड़ा देना। ये अहाँ पढ़ल लिखल नहीं छी, हम जोड़ि देली तऽ 10 रुपया फिर दऽ दू। भऽ गेलै कि ना? भऽ गेलै लोल बहर। 10 रुपया फिर तऽ 5 रुपया हमरे घटी है जबा को नहीं। तऽ आब एमे गुटका लिए तऽ सीधा सीधी दऽ देब, हम कहि देलियै। सीधा सीधी जो ना, अखनी बिक्री ले ले कमती में 5 रुपया के गुटखा, साथी में तो 100 के सामान ले ले हा। तऽ केना जाए है? महिला मौगी सब अबै है खैनी लियाला, छौरी सब अबै गुटखा लियाला, आ छौड़ा सब अबै है बालू शैम्पू दू। केहन जमाना एलै गे दैया, गे दैया।